अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। शुक्र के काल्हि एकटा विशेष साक्षात्कार में भारतीय प्रवासी कांग्रेस के प्रमुख सैम पित्रोदा पड़ोसी नीति के भारतक लेल बहुत महत्वपूर्ण बतौलनि। ओ कहलनि जे पाकिस्तान आ बांग्लादेश में अपना घर जकां बुझाइत अछि। विदेश नीति में पहिने पड़ोस पर ध्यान देबाक चाही। महाराष्ट्रक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शुक्र दिन कांग्रेस नेता राहुल गांधी पर कड़ा हमला करैत कहलनि कि ओ शहरी नक्सल के जकां बाजैत अछि। सीएम फडणवीस आरोप लगौलनि कि राहुल गांधी देश के जेनजी सं लोकतांत्रिक तरीका सं चुनल सरकार के उखाड़ फेंके के अपील कयलनि अछि। ई राहुल गांधी के संविधान आ लोकतांत्रिक संस्था पर विश्वास के कमी के दर्शाबैत अछि। केंद्रीय प्रत्यक्ष कर बोर्ड द्वारा शुक्र दिन जारी आंकड़ा के अनुसार भारतक शुद्ध प्रत्यक्ष कर वसूली 17 सितंबर धरि चालू वित्तीय वर्ष 2025-26 के दौरान 10.82 लाख करोड़ के पार क गेल अछि, जे पिछला वित्तीय वर्ष के समान अवधि के तुलना में 9.18% बढ़ि क 80.82 लाख करोड़ रुपया के पार पहुंच गेल। पटना में भाजपा जदयू कार्यालय पुलिस शिविर में बदल देल गेल अछि। भाजपा जदयू कार्यालय में पुलिस के तैनाती के संबंध में राजदक कहब अछि जे अपन अधिकारक लेल आवाज उठावे वाला प्रदर्शनकारी के आवाज केर दबेबाक कोशिश कयल जा रहल अछि आ तानाशाही दृष्टिकोण बर्दाश्त नहि होयत। विजय हमरा सभक लेल अपवाद नहि अपितु हिस्सक बनि चुकल अछि। शुक्र दिन ई बात रक्षा मंत्री राजनाथ सिंह कहलनि। रक्षा मंत्री ई बात नई दिल्ली में 1965 केर युद्धक वीर वयोवृद्ध सैनिक सब आ शहीद वीर सभक परिजन सब से भेंट करबाक काल कहलनि। ई कार्यक्रम पाकिस्तान पर भारतक ऐतिहासिक जीत केर 60म वर्षगांठ केर अवसर पर आयोजित कयल गेल छल। दिल्ली विश्वविद्यालय छात्र संघ चुनाव में अखिल भारतीय विद्यार्थी परिषदक जीत के बाद केंद्रक मंत्री सब आ भारतीय जनता पार्टी के पैघ नेता सब बधाई आ शुभकामना देलनि। एहि चुनाव में एबीवीपी के आर्यन मान अध्यक्ष पद जीतला, कुणाल चौधरी सचिव पद जीतला आ दीपिका झा संयुक्त सचिव बनली। भारत निर्वाचन आयोग पैघ कार्रवाई केलक अछि। चुनावी व्यवस्था के साफ आ पारदर्शी बनावे के अभियान के और तेज क आयोग 18 सितंबर के अपन सूची सँ 474 पंजीकृत अमान्य राजनीतिक दल के हटाय के 359 आरयूपीपी के खिलाफ कार्रवाई शुरू केलक अछि। आयोग के ई कार्यवाही जनप्रतिनिधित्व अधिनियम 1951 के धारा 29 ए के तहत कयल गेल अछि। भारतीय जनता पार्टी संपूर्ण बिहार में युवा सब के संग संवाद करबा लेल युवा शंखनाद कार्यक्रम के आयोजन क रहल अछि। एहि कार्यक्रम के निमित्त राजनगर में भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा के बैठक के आयोजन कयल गेल। जन स्वराज पार्टी द्वारा बिहार बदलाव यात्रा आरंभ कयल गेल। राजनगर विधानसभा क्षेत्र में एहि के शुरुआत कोयलख भगवती स्थान से कयल गेल। जन स्वराज के विधानसभा प्रभारी अमरेश कुमार पंकजक अध्यक्षता में राजनगर व अंधराठाड़ी दोनों प्रखंड अध्यक्ष सुभाष मिश्र और सत्यनारायण शर्मा के देखरेख में ई यात्रा निकालल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।